गेला जे ई संसार में सबसे बड़ा सुख कतऽ छै। तऽ अहम पृथ्वी तुया तो ज्ञात्वा सर्वोत्तमामिति पुष्करम च प्रयागम च काशी गोदावरी तथा। नारद जी एहि संसार में सबसे पैघ पृथ्वी के समझला, पृथ्वी पे एला, पृथ्वियों पे सबसे सुंदर स्थान के खोज में निकलला, पुष्कर गेला ओहियो ठाम शांति नहीं, प्रयाग गेला ओहियो ठाम शांति नहीं, काशी गोदावरी हरि क्षेत्रम कुरुक्षेत्रम श्रीरंगम सेतु बंधम सब जगह गेला कतौ नहीं। कारण की? नास पयम कुतिशर्मा मन संतोष कारणम कलिना धर्म मित्रेण धरेयम बाधिताधुना। एकर कारण